अरे बेचना रे, अरे हमर पैसा लऽ के तो अइले छै बैसल, कतऽ कतऽ नहि तोरा हम तकलियौ। जाइ छी तऽ कतौ नुका रहै छै। के छा हो? हम केकर पैसा बुरा लेने छे? कोई के छा? है अरे बीच गांव में बांध के मारबो तो क्यों नहीं बचे छौ, बुझली? जब भी रहो पैसा के जरूरत तो भैया दादा, भैया दादा। अभी हमरा तो शान देख पीछे। ए तो ढुआ हम कया ले ले? तो फेर बजे तो तोरा बेटा के जरा मन खराब हो गेल तो इहे देह गेल रहू ने तोरा दिया ए पैसा। वो पैसा नहीं छुआ देना थोड़ा। फेर कही देने नहीं छो, कहिया देबो कह? ओहि दिन गेली तो टायर पर नुका के भागि गेली, एक दिन गेली तो मेला में भीड़ में गायब भऽ गेलै। जाने तो हम भूत के दऽ देबो। ठीक, इहे बुध अभी तही बुध के। अच्छा ठीक है, आई भूत के दऽ देबो, भूत के दऽ देबो जा। ठीक ला जा। जाइ छी घरे, भूख लागिओ गेल। अब घर वाले होते खाना बनेने तो बड़ी बढ़िया से बैठल है। चल अइले छिछिया छिछिया तऽ मन नहि भरी तोरा, उनटे बजे आ बड़ी बढ़िया से बैठल है। घर में कथी है न है, कथी खैलकै नहीं खैलकै, आ पेट तऽ अगाड़िए कै नहीं अत, कुछ फिकिरे न है। आ हर हमेशा चार बार घूमते फिरते कमाई नहीं बुझाइ जेना कोहरी फूटि गेल। आ बजे है भैया आरो बड़ निमन से बैठल है। ज्यादा भाव चढ़ि गेल बा, बैठल बैठल खाइ छै जे कतऽ ओहि दिना के लाठी। लाठी खोजे कथी है? ओहि दिन कच्चा साल हमहूँ आइ झाड़ू कथी होइ छै? कथी कथी ओहि दिन कच्चा साल है? पूरा बड देखै छु त सबै छ मारे। कथी कथी देखै छै? कथी यो कोन बाप कोन बाप बतबी ला, कोन बाप ला? बड बजै छ की बात है? कथी होइ छै? कथी ओहि दिन कच्चा साल? यो कोन भाई ला जाइ छै तू? त बड देखै छलौ हम घर में आइ बड भाई भौजाइ तोरा चढ़ाबे न फोन कऽ कऽ के से एहन मार मारबो न से भगबे करबे आइ फेन ओहि लग। भगबौ के बेर में एहन भगनाइ भगबौ नै। हमरा भाई भौजा के ना लेले है तोरा त की हाल करतौ नै। तू चल न हमरा नैहरा, हम चल ले, तू देखी ना पहिने, तू चल पहिने हमरा नैहरा, ओहे कोन दशा कर छी तोरा हम ओहि बेर कन्हे लैली सब बुझै छी। ए चलि जेबै। जैबै नै, फोन कैले अपना भैया के, अभी रास्ता पर ले, हम जाइ छी, अब रहै वाला छियै। नहि आ जाउ। तू कन्हे आ न ओहिया। नहि जाउ, नहि जाउ। कैला हम नहीं रहबे? हैया अहाँ चलि जेबै तऽ हमरा खाना के खिएतै बना कऽ? भुचकिन मा जावा, भुचकिन मा आब के जे कपार पर चढ़ते सब बना के खिया तो रही है। अब हम नहीं रहबे वाला छी। नहि जाउ ने, नहि जाउ ने, हे जाइ छै नहि हाँ जाउ ने। भैया, अब चौक पर हम एक मिनट के हम नहीं रहबो, बुझला? नहि जाउ ने, नहि जाउ ने। कैला नहीं जाओ? हे गोर पकड़ी छै। हाँ, नहीं हम गोर पकड़ाबै नहि छी। जाउ। अहाँ नहि जाउ ने। हमरा नहीं पकड़ू, ओना नहीं करू, हम नहीं रहबे, हम नहीं रहबे वाला छी आब। नहि जाउ ने, जाइ हाँ, छी। ओना कहि दै छी हमरा नहीं पकड़ू। ठीक छै, चलि गेलै ने तो चलि जाओ, हम अपने बना के खा लेब। हम हमर छोटको भाई दुनू भाई मिल के बना के खैबे। आ तोरा ला नहीं अबो मगी से सोच ले। जा बहन चलि अइले। तो चल ले रो आयो, मारा मार लगे पूरा देह हाथ हमरा फोड़ि देलक। हम नहीं जब हमरा जाय के नाम नहीं लेबै घर में। बहन तभी से उहे हम सोचबे करी छलियै, नाम लैत मतलब हाजिर भऽ गेलै, चलि अइले। अब कहियो नहीं हमरा घर में जाय दे, हमरा जाय के नाम नहीं ले, हम नहीं जाबो ओकरा ले। अब अब हम नहीं जाबो तो मार के पूरा देह हमरा फोड़ि देलक, घर में हम नहीं जाबो, ओकरा जाय के नाम नहीं ले। अरे कि तोरा मारलक हो गया आब दे ओइ सार के कहियो तो हम आइ तक तो तोरा कहियो फुल चाट नहीं मारलियो, आ उ सार मारे वाला के ओते सार के हिम्मत भ गेलियो। आब दे पहिले ओइ सार के हम कगरे पे छबै। ठीक है रह तू अइया। तू तो 7 दिन ओने कहै छ, आब तो तो ओना नहीं जाय दे, जे ने हमरा मारने दे फोड़ के तेने ओकरो दे फोड़ दिया। जा दुनू भाई बहन दूरे पर खड़ा भेलै। रे सार कहाँ के भैया कहै छे या तो सार तू किनका भैया गरमा गेल छ कैला होते? भैया ओकरा भगाव, जेने हमरा मारलको तेने ओकरा भगाव, ओकर मुंह नहीं देखऽ चाहै छी हम, बुझला? टपा नहीं दे एम्हर। चलू घरे, चलू। कतऽ चलू घरे? चलू। तू तऽ एगो बात छोटा हमरा ला से नहीं देखना। ना, हम नहीं करब, हम देख सब हम नहीं जाबै आब। ई भैया जाय दियौ ना। ए कतऽ जाय दी रे, कतऽ जाय दिए सार? ओहि बेर के परिकल छे, ओहि बेर जे मारलियै से बुझै छी तू? नहीं जाके तू जो ऐसे चल जो, जाही जाही मुंह सही लेगा। एने सुन, जाही रास्ता सही लेगा ताही रास्ता से ऐसे निकल जो, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं होतो, बुझली कि ना? ये ई तो यार तिल बिकना के नहीं सहेबे करी तो आराम नहीं सहाय फुटली आंखी। चलू ना घर, चलू। कथी चलू ना घरे? चलू घर। हमरा देह में भिड़ा नहीं सके, कहि दै छियै तो हमरा देह में नहीं भिड़, कैला लाज नहीं लागैया? हमरा बहिन देखे जरे चलिए जो ना रहिए दुनू भाई। गलती भ गेलै, आब नहीं होते हैं। हम नहीं पूछब ना, हम नहीं जाबो भैया, हम नहीं जाबो, तीन काल में कोई काल नहीं। अरे भाई जो लाज नहीं लगियो कि ऐसे जाइबे घसा के नहीं, ऐसे नहीं जाते हमर बहन, जो हम सब दिन रखबै, सब दिन हम कमा के खियाबै। जो चल ऐसे सिटी लाइन पकड़। हम जाबे, हम रहै छी तऽ मारि मारि के देह से पूरा देह फुला के देता, हम कहाँ घूम जाइ छी? गलती भ गेलै। तीन काल में कोई काल हम नहीं जाबो। हाँ। चलू ना घरे। नहीं जाबे। चलू ना। अरे सार भाग रहे ऐसे कथी रे भाई, जो हम बहन के अभी फूल चोट चोट नहीं मार लिया आ तू या अभी से अथी कर, जो ऐसे नहीं जा, जा जो ऐसे जा जा। अहाँ ज्यादा बोलै छै। हाय, कथी जाय बोलै देबै छी? कि नहि? नहीं जाय देबै, जाओ हम रखबै, जाओ। केना नहि जाय देबै? हमर परिवार है तऽ हम नहि लऽ कऽ जेबै अपना परिवार। नहीं जाय देबै तऽ अहाँ बेर बेर ओहने करै छी तऽ केना जाय दू? नहीं जाय देबै, जाय जाओ। दो हे, ना। ना, कथी जाय दो। कथी बेटी छै? कथी? नहीं जाय देबै तऽ कथी? नहीं जाओ, नहीं जाए देबै। कथी भेलै? बाप रे, वो तऽ ज्यादा देखै बोलै नहि छै। चाहत। कथी कहै छी? अभी मुँह सम्हारि के बोल। कथी भेलै दीदी, कथी भेलै? ओहिया रहै छै तऽ देखै नहि चाहे दुनू भाई मिल कऽ। ने कमा के दे, सब दिन दारू पी के आबे आ मार के देह हाथ फुला के धऽ दैये। भाई हमर एक चप्पल नहि, एक फूल लऽ के नहि टंगने भौजाइ, एगो बच्चा नहि कहने आ नौकरानी बना के रखने उनका मारि पीट के आ स्वाद के बार बार देखै नहि छलै भगा। तऽ आ ई तिल बिखना ई तऽ यारो जहर के अहाँ के से ए, ए, चुप। बाप रे, ये सब गांव में ना सब कभी तो होता है, हैं? परिवार में दूगो बात पतन होते रहे। ए, तोरो भी बड़ सुनै छियो तऽ कमाई नहीं, कमाई नहीं है, कमाई के देबो तो केना खाना बना के खेतो? देखो आग ओना नहीं होतो, तोरा कमना के खिबो पड़तो, नहीं जे देबो तो कते दुख करते, हैं? ए वो रे वो हु बेर रही वो हने कइने तऽ केहनो के समझा बुझा के हम कहले हो बौआ कथी करबे हो जो वही घर में, लेकिन फेर भी बेर बेर ओहने करते तऽ केना होता? देखो तो पूरे चकता हमने देखा हैं, ई तो सबके लगा मारने है। आदमी के आदमी भात नहि खाय ला मंगले तऽ भात नहीं देलकै तऽ मरल की है? तऽ कमा के दै उ सजे कऽ के खाय ला, घर में चाउर दाल आउ। देखिए तहु दीदी बड़ बजै छै तहु। ठीके है, ओनाहिते होय एगो घर में झगड़ा होय है, तो कमा के खेबो कि ना ओकरा? खेबे कमा के। हाँ, कमा के खेबो। आ सुन भैया, तोरो कहै छौ, तहु रहै छ, देखियो आदमी सब केना देखी कथी कहते हैं, गाँव में ना कहबो। ए तो वही बेर आयल रहे तऽ हम तऽ पठा तऽ देबे केलियै, लेकिन एकरे सार केना देबक चाही ने? देखो भैया ओहने होय है, बुझलो? अब इहो कमा के खेत जाय दो आप। उहे बात हम कहै छलियै, बढ़िया जकाँ रहतै ठीक है, है तऽ ई मतलब कोन दिन भऽ गेलै है ने, आ सुनै छी मलमासो पड़ल है, तऽ एना कर ना तऽ एकरा रह दियौ ताले भरि मलमास, ई मलमास खतम भऽ जेतै तऽ सनेस उनेस कऽ देबै, सुचा तऽ केना जेतै है ने, कुछ मतलब सनेस उनेस कऽ देबै तऽ अपन चलि जेतै। भरि मलमास रह दियौ ताले, ताले अहाँ सब जाओ, ताले एकरा भरि मास ताले एकरा मतलब समझाबै छियै। देखो तू सब कहै छै ने, एक बेर आरो तोरा से हम बात मानै छौ, बुझले ने? हमही एगो एहन बहिन छियौ ने तऽ तोरा से बात रखने छियौ। अब हम जब एहि शर्त पर हमरा कमा के खियाता, कहियो नहीं मारबो तभिए जबो। आ या में हम गलती करबो, हम कोनो जिंदगी में घुर के बात ककरो नहीं मानबो, कोई दै छियौ। सुनली कि ना कथी कहलकै दीदी? ओना जे करबी तऽ आब जाय तऽ हम ही सब नहीं आब जाय देब, गाँवे के लोग नहीं जाय देत, बुझली ने? बड़ है दुख दै छी ओकरा। नहि आब दुख नहि पड़तै, ठीक छै। अते कथी दलू मलेमास के बाद अपने आदर्श हम सब अपने दाय, बुझि गेली ने? हम बुझि गेल छी। ठीक है, तऽ हेतै।